गे my काम काज पर जना छल त गुप्ती मार के सुतल हां गे उठो गे हाँ गे तू जे गुप्ती मार के सुतल छी काम पर तोहर बाल जेता आय उठ चुपचाप उठ कहलियो कनिया अच्छा अरे बुखार लागल है बुखार लागल है आहा। चले के हिम्मत नहीं करे है आ डॉक्टर के पास जाथिन डॉक्टर के पास कोटी मंगा दो ना गे घत वाली बुढ़िया हम सबटा बात बुझै छियै चुपचाप काम पर जा की हम आह, हमरा से काम नहीं होते चले छी तो चक्कर खा के गिर अच्छा। पड़े छी आ खाल होय है गुबुर गुबुर भर भर थरिया तै ना बता ना चक्कर आवे है है उठ घत जला दे छै बुढ़िया बुढ़ो के छोट कोइ कखन दे हम कथि कनिया कथि कनिया उठ उठ तू सब पहिले तोरा जब बड़ पाला मारने हुआ खनी हां कथि है काम पर के तोहर दादाजी तू काम पर उठ त बैठा के नहीं छै काज पर जो और हाँ पैसा लऽ कऽ अइहे आइ पैसा हाँ काम पर जेबे नहीं करे छै त कतऽ से देते मालिक पैसा अब कतऽ से देतौ नहीं देतौ से हम नहीं जानी तू जान कियाकि ओ नहीं तो अब सावन खत्म होय वाला है एक महीना से मन के मार के छलो हन मीट मछली मुर्गा अंडा नहीं खाए छलो लेकिन अब तऽ खायब ना अब जे खायब तऽ दू दू किलो मीट मुर्गा लायब आँय तऽ पाइ तऽ चाही ने ताहि दुआरे कहै छी पाइ लऽ कऽ अइहे अगर पाइ लऽ कर जे नहि अइही तऽ झूठ के हम आ पट्टा बाहर कऽ देबो जो हमरा से काम नहीं होते कनिया हमरा से नहीं होते अच्छा घर में के बिस्तर लगा दिया काम काज होता पर नहीं करबे तो मालिक गोसाते कहते के अच्छा जला छतर पर यहाँ से काज नहीं हुआ तो कैला आइली कैला एलियै हिम्मत नहीं कर घर में लगा दै छियै बिछौना ओछौना खाना पीना रंग बिरंग के बना दै छियै चारि गो डॉक्टर लगा दै छियै भागो जाके मरबो एगो रोटी दे दे अच्छा नून धका खा लेबा दवाई खा ले रोटी दिया रोटी मारबो तेहन मुक्का की धस ना दांत निकल जेतौ सबटा बाहर बुझलियै ना चुपचाप जो जो काज पर जो उठल नहि होइ हा ओतऽ से मास्टर ओतऽ बैठे ओतऽ से ओतऽ बैठे छै जाइ छी उठै छी करै के घर में खाइत तऽ बड्ड मन लागत बैठ कऽ आ काम करऽ पर जखने कहै छी काम कर जो जो दू चारि गो घर पर करने है काम काज करे है पाइ रुपया लाबि कऽ दै है तोहला घत लागि दै हे हमरा मन खराब है हम नहि काम काज करबे गे काम काज नहि करबे तऽ खबे कतऽसँ ये चाची तबियत ठीक नहीं लगे है की नहीं आँय? बाबा तबियत नहीं ठीक है दू चार दिन से बुखार लागै है। बुझ तो डॉक्टर के बोलवा के दवाई बीरू ल ले तोरा आराम कर तोरा कहाँ जा रहल छी दोपहर में कथी आराम करू काज करे जाइ छियै बुझ तबियत खराब है तो काज करे ला जा रहल छै कतऽ काज जाइ छै करे कोन काज चौका बर्तन करै छियै चौका बर्तन हाँ ई की यहाँ बाजि रहल छी अरे जेकर बेटा नेतागिरी करतै नेता रहतै आ ओकर में चौका बर्तन करतै घर दुआर में जाके की हैं करिए बौआ नहि करबै तऽ खबै कतऽ से एते महंगाई बढ़ि गेल है से किछु कही के नहि अरे जेकर बेटा काम काज करबे करतै एते पैसा कौड़ी कमेतै तऽ ओकर माय के कोन जरूरी है कतौ जाके काम काज करे आ चौका बर्तन करे आँय रे बौआ की होतै काज करे से कोनो देह खटि जेतै जाइ छै जाइ छियै आ काम काज खोके छै होय दू रुपैआ होय तऽ कमा लै छियै देखै छियै कते महंगाई बढ़ि गेलैया अच्छा एहिके जा चलते जा तोर बेटा भेटता ना तऽ सबटा बात हम ओकरा कहबै नहि बुझलह कहिया के कुछो बौआ रे नहि कुछो कहिया के कैला कहब अहाँके कोनो चीज अच्छा, जाइ ठीक है, छी, जा। हमरा लेट होइया जा नहीं कहब बुझ जेकर बेटा नेतागिरी करते एते पैसा कौड़ी कमेते आ सेकर में जाके चौका बर्तन करते घर में आइ ऑफिस जायमे बहुत लेट भऽ गेल आँय की करियै असगरे सभटा करऽ पड़ैए आँय तऽ लेट तऽ हेबे कर मालिक कतौ जाइ छथिन गोर हँ हम तऽ ऑफिस जा रहल छी अहाँ अहाँ किया एलियै हँ काज करे ला एलियै बैसल बैसल मोन नहि लागै छलैया अरे अहाँके तऽ हम अरे अहाँके तऽ हम कहलहुँ कि अहाँके मोन खराब अछि तऽ दू चारि दिन रेस्ट करू दवाइ तवाइ खाउ काज कतहु भागल जाइ छै काज तऽ हेबे करतै लेकिन मोन ठीक रहत तकरा बादे ने काज करबै नहि मालिक हमर मोन बहुते नीक छै काज करबै कहलियनि कि घर खोलि देथिन खाना पीना बना दै छियै झाड़ू पोछा सब लगा दै छियै अरे तबियत खराब छै दू चारि दिन रेस्ट करऽ आँय हम ताबे होटलेमे खा लेब नहि मालिक होटलमे कैला खैथिन हम जाइ छियनि बना देबै खाना पीना खा के जैथिन। एगो आर बात मालिक, की महीना तो लग ही वाला है, पैसा दो देथिन तो ठीक रहती के, पैसा के जरूरी है घर। अच्छा अच्छा अच्छा, पैसा के जरूरी छ। हाँ। अच्छा कोनो बात नहीं, हम अखन ऑफिस जा रहल छी, ऑफिस से जे एबह ना तकरा बाद हम तोरा पाइ दऽ देबह। जा गेट खोल देथिन आ खाना उना बना देते। जा, एहिमे तऽ हम ताला मारि दियै। हँ, ओ खुजले छै। ठीक है। ठीक छै ने, हम चलै छी। ठीक है, जा। ठीक छै। हाँ शुक्ला जी, कहलहुँ अहाँ हमर खाली साथ दियौ ने यौ, तकर बाद देखियौ हमर करमाथी। हाँ हाँ, अरे जनैते मनरेगा वाला फंड जते एलै सबटा के घटोसि गेलियै, तहिना एक बेर खाली समिति हमरा बनै दिया। एहि बेर पंचवर्षी में समिति में खड़ा होइ छी आ तकर बाद देखियौ सब जनता के एकटा के फंड हम घटोसि जेबै, एकोटा फंड जनता सब में नहि देबै। यौ नेताजी, सियार मिलत, सियार मिलत, एक मिनट राखै छी फोन। बात की हाल समाचार यौ, कतऽ बिजी छी? की बात भेलो रे छै, की बात भेलो? कहलहुँ एते पैसा कौड़ी एलै रास्ता बनबे के, आइ तक नहि बनबेलियै अहाँ, की नहि बनतै कहियो रास्ता की? बेहुदा नहीं तो मिट्टीकरण किया नहीं है रे, देखता नहीं है मिट्टीकरण किया नहीं है? अरे अब ट्रैक्टर सब कात में ले जाकर ढाह देता है तो उसमें मेरा गलती है? अरे तो मनरेगा वाला पैसा मिले तो हरेक 6 महीना पे यहाँ करवा लै छियै मिट्टी, ओहिमे में का फिर एहि पे डलवा लै छियै। आँय? अरे तो यहाँ के मिट्टी खेती में जाएगा तो उसमें से काट के हम रोड पे नहीं देंगे? यो सरकार तऽ खरंजा बैठा देबै तऽ बैठ रहतै ना बढ़िया से, खरंजा किया नहीं बैठाबै छियै? एते पैसा कौड़ी एलै रास्ता वाला सबटा घसटि गेलियै। वो तो वो तो वो तो वो तो हम पैसा भजा के रख लिए ना। हाँ, तुमको कल काहे देला। कह दिए ये सब बात? ससुराल भेज देला की? अरे चुप, आगे के जन्मल गोर लागैया। गोर लागैया। अरे तुम हमसे ज्यादा जानोगे रे, हमने नेता हुए तो इसीलिए अपना ना आपसे हम चूना पूछ रहे हैं। फूके नेता हुए कि नहीं हुए? हाँ, जानते हमारा हैं। बात सबटा चलता ऐसा है। नेता जो दूसरे के यहाँ अपना माँ को खटवाता है, चौका बर्तन करवाता है, हाँ, छन पैसा के लिए, जो इतना पैसा कौड़ी कमाता है अरे उसका चुप माँ रह। जाके दूसरा के घर में तुम क्या कोठे पे काम करता उल्टा है। सुल्टा बात बात बोल रहा है रे, क्या उल्टा सुल्टा बात अरे बोल रहा सही है? बोल रहे हैं ना, हैं? अरे क्या उल्टा सही सुल्टा। बात बोलता है, हैं? मैं क्या हम नहीं कहते हैं खटने के लिए जाने के लिए, तो वो कौन अपना कहता है? खुशी से जाते हैं तो हम काहे कहेंगे रे, हैं? अगर जो बेटा अपना माँ को खिलाएगा पिलाएगा और रखेगा बढ़िया से, अरे तो मेरे कौन को- जरूरी है उसका माँ जाएगा दूसरे वहाँ खटने के मेरे लिए? को क्या चीज के कमी है पहले ये बताओ। कमी है तब ना जा रही है तुम्हारा माँ काम काज करने के लिए दूसरे वहाँ, चौका बर्तन करने के लिए, झाड़ू पोछा मारने के लिए। ला शर्म नहीं होता है नेता की? क्या है, एक तो सरकारी पैसा इतना ये आता है, मेरा सबका मैं खा जाते बेइज्जती हैं। सुना रहा है ना, हाँ, लोग सब नंग प्रचार क्या करता है, अपना खुशी से ये जाता है कमाने अपना के लिए, खुशी हाँ, से जाता है चौका बर्तन करने के लिए। छोटा चला गया, चला गया। हमरा बुझाइया हमर माइये छोड़ा के सबटा बात कहने थे से हमर बेटा आ पुतोहु भेजैया चौका बर्तन करे ले। आइ जाइ छियै घर पर तऽ बढ़िया के ठोठी दाबि के मारि दैया। कनिया, कथी ला ओते चिचियाइ छथिन? आँय, कोन बीमारी धेलकै आब? कहलियै एकर मुँह देखै तखने हमरा पीत लहरै हन। अला 2000 रुपैआ देलकै। हाँ, 5000 के महीना दहिना काम करै छथिन तऽ तऽ काटि नहि लेलकै? यानी कि 3000 रुपया काटि लेलकै, 2000 देलकै? हाँ, 3000 रुपया काटि लेलकै। कहलकै अहाँके तबियत खराब छल आ छुट्टीमे छलियै तऽ 3000 काटि लेलहुँ, 2000 बनल। तऽ आइ 2000 में आब की होतै? आइ 2000 लऽ कऽ हम की करियै? हिनकर सुति सराद कनिया, जे तऽ देलकै मालिक से तोरे ला कऽ दे देलियो, 1 रुपैआ के गोटियो नहि लेलियै बोखार से तो। बुढ़िया बुढ़ौरी माथा के दर्द बन के रह गेल छै तू घर में, दर्द बन के की करू तोरा साथे? नहीं करू कुछो, फुरेबो नहीं करे। हमरा मन तो करे कि खाना में जहर मिला के तोरा खिया दीती। कथी के हो हल्ला भऽ रहल छै? आँय? भेलै कि हम जे बजबै तऽ कभी मौगिया बड़ तू नंगटीनी छै, नंगटीनी। आँय? की भेलै? ये बुढ़िया जे जे काम करे है वो तो सुबह 2000 रुपया ला के देलकै या, 5000 न तनख्वाह एकर। एहि बुढ़िया के बारे में तऽ पूछबे मत करू। की भेलै? अरे ई बुढ़िया तऽ अपना दुनू गोटा के शिकायत केने घुरे है कनका घर में। अपना दुनू कोई के? ई बुढ़िया आइ गे, तू तू या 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 अरे कर तुम कर छी, या कर दियो ना छी, चारि या मुक्का। कर छी, लोग दियो सब ना। कहने घुरे छै बेटा पुतोह खाइ ला नहि दिया बेटा। या हमरा मारि काज देतौ, कर। मारि देतौ, हाँ? ठोठी दऽ के मारि देतौ, के बचेतै? कहलियै नहि ककरो कहली। केकरो नहि कहलियै रे बाबू, कैला हम कहबै? नहि कहलियै। जो बुढ़िया, ओने कहै, ओने कहै, ओने कहै, ने ठक्को छी ता हाँ? तो मुंह ले तो मार के लोला थूर दीदी। मंगरुआ छड़ा हमरा दौड़ल की कहैया। हाँ। हाय, नेता भऽ कऽ आ माय के दोसर ओतऽ चौका बर्तन करबाबै छै। बुझऽ तऽ। कते बड़का हिनताइ वाला बात भऽ गेल। अहाँ के आगू के जन्मल अहीं के हिम्मत करतै? सब एकरा कारण है, बुढ़िया बुढ़ौरी कारण। नहीं। हाँ, चुप तू। यौ हम कहै छियै एकरा घर में आउ, शुक्र करू हम दिमाग से काज केलहुँ। हाँ, कहलियै जे अपना खुशी से ई करे रहै कन काम। हाँ, आ ई हमर सबके नाम जाके कहि देलक, हमर सबके नाम बाबा जाके। तो तू काम करला फिर के ना निकाल। गै, काम नहि करबै तऽ कत्ता तोड़ मारि देब फ्री में खिएबा, फ्री में। मारि देब हम। उठ तू। काम करबा बढ़ार ही ले हो ना त ले। बोरिया भी खत्म कर। आ निकल। कतऽ जाऊ? कतौ जाके मर जी है तू, लेकिन एहि घर में तो नहीं रह देबो। के काम काज नहीं करबे त कथी? सबसँ बढ़िआँ जय मालिक लग काम करै छलियै ने चौका बर्तन, ओतहि अपन रही है। हाँ। पूरा महीना रहबही तऽ 10,000 रुपैआ देतौ। 24 घंटा रहबे तो। हाँ। ओतहि रही है तू। अपन घर द्वार छोड़ के कतऽ जाऊ? कतऽ जा? कमेबही नहि जिंदगी भर कमा घटा के दुनू प्राणी घर बनैली। हाँ, अखन जे नहि कमा के देबही तऽ कतऽ से खेबे, कतऽ से हमसब खायब? ताहि दुआरे मलिक बेलग में जो आ ओतहि रही है, कहीं 10,000 के महीना हमरा दिए, 24 घंटा रहै छी। निकल। हाँ। निकल जा। तू कनिया के समझाई। हे सुनी ना, अपने आ पाइ नहि के बेरी हेतै ने तऽ हम दुनू प्राणी अपने अपने पहुँच चलि एबै। हम नहीं जेबे, अपन घर छोड़ के नहीं जेबे। हम नहीं जेबे अपन घर। आ ककरो लग बाजी हे के नहि। आ बजले तऽ थोड़ि तऽ देबै। बढ़िया भेलै। भेलै जंजाल गेलो। गेलै एतऽसँ। हाँ चौधरी साहब, अरे 10 गो कपड़ा का नमूना हम भेज दिए हुए थे, अभी तक ऑर्डर नहीं आया है। हाँ, सब अपने ही कंपनी का है। अरे हमारे कंपनी में एक से एक कपड़ा का वैरायटी बनता है, एक से एक डिजाइन बनता है। जी जी हाँ, तो अभी जो हम भेजे हैं उसका जो है कम से कम ऑर्डर तो दे दीजिए। कौन सा, हाँ हाँ, कौन सा पसंद हुआ, कितना माल हम भेज दें। जी जी, अगर आप अपना अलग से कोई डिजाइन दीजिएगा तो हम प्रयास करेंगे कि उस डिजाइन का हम आपका माल तैयार कर दें। जी जी ठीक है, ठीक है, हाँ आज शाम तक भेज दीजिए। अच्छा अच्छा ठीक, रखते हैं। चलिए कम से कम हाँ अब यहाँ से की भेला? आई मोटा छोटा लऽ कऽ आई कने किया छ? की बात? मालिक कथी खैये, इनका पैसा दे देलखिन तनख्वाह वाला। हाँ। आ 3,000 रुपया जे काट लेलखिन, हमर बेटा पुतहु हमरा मारलक, घर से भगा देलक। कहलकै जतऽ काम करै छै ओतऽ जोते रहिए। यानी तोरा घर से निकालि देलकौ? हाँ मालिक, हमरा घर से निकालि देलक बेटा पुतहु, मारबो कैलक मारा। हे भगवान, केहन बेटा पुतहु छै हैं? कह तऽ, चिंता नहि कर। हाँ तू चल तऽ हमरा संगे। नहीं मालिक, हम ओतऽ नहि जेबै मिल के घरे, जे नून रोटी खाबे हम ओतऽ रहबै, नहि जेबै हम ओकरा सब तर। देख कनिया, तोरा जे बेटा पुतहु एना के निकालि देलकौ हँ, हैं? तू अगर ओकरा आइ नहि किछु कहबह तऽ ओकर तऽ मोन आओर बढ़ि जेतै ने। जब कुछो कहबै तऽ फेर मारत दुनू प्राणी। अरे हम छी ना, चल तऽ चल, आब आब हम छी ना, आब। एगो चीज महसूस करै छियै यौ। की कहू ना? आइ कते शांति लगे है ना घर में, कते नीक लगे है ना। आँय कियाकि बुढ़िया नहीं, और बुढ़िया जे रहै छलै तऽ हरदम खो खो ढो ढो बेबरियाही जकाँ कयने रहै छलै, मन घिनाइत रहै छलै। लेकिन आब चलि गेलै, आइ तऽ ये एकदम सुकून से नींद आयल छलै ने, कतऽ मनसँ सुतली 3 घंटा 4 घंटा। आँय एगो बात कहू, अगर अहाँ बुरा नहि मानू तऽ। की? बुढ़िया तऽ आब कमेबो खटेबो नहि करे है, झूठो के अपना सबके माथा के बोझ है, मन तन खराब है। काल्हि जाके कहीं कुछ भऽ गेलै, मानि के चलू मरिए हरिए गेलै तऽ कतऽसँ सुति श्राद्ध करबै? आइयो तऽ हमर कहना बस इएह है कि बुढ़ियाके कथी लए काम पर देबै, ओकरा ओतऽसँ लाबि कऽ लेने लेने चलू, दऽ अबै छी ओतऽ। कतऽ? वृद्धाश्रम। अपन मायके वृद्धाश्रम दऽ अइयै? हाँ ओते रहतै। आ गाँवके लोक सब कहतै तऽ की कहबै हम? अरे गाँवके लोक की कहतै नहि कहतै, कभी गेलै बेटी लए। एकदम सही बात कहलियै। की? चलू अहूँके कहनाम सहिए है। छै ने सही? अरे बुढ़िया ओना मरतै तऽ सबटा सुइ सराद अपने सिखबै करबै करे पड़तै की? आँय, आ बुढ़िया जान के जपाल छै। एकरा वृद्धाश्रम में दऽ एबै तऽ अपन ओतऽ के आदमी जानते। नेताजी। के एलै? नेताजी। हाँ हाँ, के छी? ओ नेताजी। हाँ, के? अरे बाहर आइए ना। अरे वाह साहेब, आइयो, आइए आइए आइए, एलो एलो एलो। आइए आइए। बैसियो बैसियो सर, बैसियो बैसियो। केना केना है सर, आबै के भेलै हमरा ओतऽ? क्या हाल चाल है? आ बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। केना केना आबै के भेलै हमरा ओतऽ? अरे इच्छा हो गया कि आपसे हम भेंट करें। ओहो। सुनने में आया है कि आप तो अब और तरक्की करने वाले हैं। हाँ हाँ। हैं? एहि बेर हम इलेक्शन में ठड़ा होइ छियै ना। अच्छा। समिति में ठड़ा हेबै। हाँ हाँ, सुने हैं, इसीलिए हम आए हैं। सिर्फ अहाँ सब आशीर्वाद दियौ सर। अरे हम लोग ए, जितबे करबै समिति में। हम लोग का आशीर्वाद है, आशीर्वाद है। हाँ। कहिए। हाँ। कि हम भी कुछ पैसा इन्वेस्ट करना चाहते हैं इस लाइन में, समझ गए ना? हाँ, 10-20 लाख रुपया। ओ, आप इन्वेस्ट करना चाहते हैं? हाँ हाँ, अरे समझिए आप ही का पैसा है, और जो मुनाफा होगा ना, हाँ, तो उसमें से दोनों आदमी बराबर बराबर बांट लेंगे। सर आपका बात नहीं हम समझे। अरे मेरे कहने का मतलब ये है कि आपकी मम्मी जो है ना, बचत करके 10 लाख रुपया रखे हुई थी, वो आप ही लोगों को देने वाली थी। तो फिर किया ना दिल के? आप लोग गद्दारी कर दिए, गद्दारी कर दिए मम्मी के साथ। गद्दारी? हाँ, उसको जो है साहब हमारे यहाँ चौका बर्तन करने के लिए जो है सो काम पर लगवा दिए। उसका दिल आप लोग से टूट गया, तो जब दिल टूट गया और आप उसको मेरे यहाँ नौकरी पर लगवा दिए, तो वो पैसा अब आप लोगों को नहीं दे करके वो हमारे अकाउंट पर ट्रांसफर कर दिए। अरे तोरी के। ई की सुनै छियै? बुझियौ ये मैं तत 10 लाख रुपया रखने छलै ये। कहाँ से जमा केने छलै बुढ़िया? पता नहीं ये। अब वो अपने सब केने देखै एकरा दऽ देलकै। बुझियौ जे मालिक के ओतऽ चौका बर्तन करै छलै, ओहि मालिक के रुपया दऽ देलकै 10 लाख। हे भगवान, एहि 10 लाख रुपया में तऽ की की न करतियै यौ। मोगी तू खाली सबटा करबाबै छ तू। मनसा कहीं के खाली हमी कर छै। तो हम वो 10 लाख रुपया तो आप ही का हुआ ना, हैं? आप ही का हुआ, तो हम चाहते हैं कि आपके इलेक्शन में हम लगा दें, और आप जब जीत जाइएगा तो जितना पंचायत का वर्क आपको मिलेगा ना, उसमें जो कमाइएगा तो 50-50 कर लीजिएगा, 50% हमको, 50%। ऐसे कैसे हो जाएगा? अरे वो मेरा मम्मी का पैसा है, हाँ? ऐसे कैसे हो जाएगा आपको? आपके मम्मी का पैसा है? हाँ, तो मेरा मम्मी का पैसा ये आपके अकाउंट पे कैसे चला जाएगा? अच्छा, सुनने में आया है कि जितना जमीन जायदाद है ना, सब वो हमारे नाम से करने वाली है। आपके नाम से? हाँ। एना केना? है ये ना केना आपके नाम से जमीन जथा सबटा घर घरारी सब कर देगी। आपके नाम से काहे करेगी? अरे बेटा पुतहु हम हैं तो हमारा सबके घर घरारी युवा की आपको हो जाएगा। और अहाँके भऽ जेतै फिर हम सब कहाँ रहबै? आप लोग कहाँ रहिएगा? आप लोग जो है सो रोड पर चले जाइएगा। बुझियौ। रोड पर चले जाइएगा और कहाँ रहिएगा? हम सब रोड पर चल जेबै। हाँ। गे मगी गे गे, तऽ ओ तऽ उएह बात भऽ गेलै, जे डरे भिन भेलहुँ उएह पड़ल बखरा। आँय, अपना सब सोचलियै कि मायके नौकरी पर लगा देबै, कमा कमा के जएह 2-4 हजार रुपैआ लऽ कऽ एतै अपन खाय पियब अपना दुनू प्राणी। आ से देखी अब तऽ अपने सबके घरसँ निकलै पड़तौ आ कटोरा लऽ कऽ भीख मांगे पड़तौ। करू ना तऽ निकलि जेबै, किया कहलेबै ना सर। हाँ। अरे बहुत बड़का गलती हम कऽ देलियै सर, बहुते बड़का गलती कऽ देलियै हम। अपना माय के दोसर के होता चौका बर्तन करे ना हम दऽ देलियै। आइ जाके हमर ई आँखि खुलल हन। हम मना करैत रहै छलियै हिनका कि नहि दियौ चौका बर्तन करेला। अब रोने से क्या होगा, हैं? हमर माय कहाँ एखन? हमरा माय के बजाओ, हम आइ के बाद कतौ नहि जाय देबै। अच्छा। एक बात और सुन लिअ। हाँ। अहूँ के ओतऽ हम नहि जाय देब चौका बर्तन करे लए। हम अपना माय के मेरे यहाँ नहीं जाने नहि दीजिएगा। नहि जाय देब हम। माय के भूखलो पेटो अपना माय के सेवा करबै। हाँ। माय बाप के चरण में चारू धाम होइ छै ना। हाँ, वो तो होता है, होता है। अरे राति दिन हम दुनू प्राणी पूजबै अगरबत्ती लऽ कऽ। भले अपने नहि खेबै लेकिन हुनका खुएबै। अच्छा, उनको खिलाइएगा। हाँ। आइ जाके यहाँ के बात के एहसास भेल हमरा कि कते बड़का पाप हम सब करै छलहुँ। तो बुला दे जे देवता के पूजे के चाही ओहि देवता के घर से बेला देलहुँ। सर हमर माय के बुझा दिया। अरे बुलाएंगे जाओ अहाँ काहे? हमरा माय के भेज दे, आप कभी नहीं आपसे काज करे के आता। तो अब मम्मी को रखिएगा ना आप? रखेंगे। हैं? रखेंगे। तो बुलाने की कोई जरूरत नहीं है। हाँ, वो हमारे साथ आई है। हाँ, कहाँ है? आ जाइए। तो चुनालाल की मम्मी। मैं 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 तुम ही हो माता चौपिता, तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा, तुम ही हो। मैं बहुते बड़का गलती हम करे जा रहल छलियो, तोरा दोसर जगह चौका बर्तन करे ला धरा देलियो। कते लोभ में हम सब पड़ गेलौ। नहीं बेटा। लेकिन माय, आब हमरा सबके आँखि खुलि गेलै, आब हिनका घर से कतौ नहि जाय देबै। बस हमर सबके गलती के माफ कऽ देथिन। मैं एनिया एनिया कहलियो, आइ के बाद ओहि साहेब लग तोरा नहीं जाय पड़तौ कोनो काज करे। हाँ। तू घर में बैठ के खेबी, हमर कनिया तोरा पैर जाप। हम बना के देबै आ प्यार जतबै हिनकर। साहेब तर काम करे नहीं जाबे तो पैसा कतौ से एतै? कतौ से तोरा सबके देबै हिनकर पैसा? बेटा कमेतै। आ हम छी न गे, हम छी न। आ कमाइ के कोन जरूरत छै? उपाय छै ने। आ कहलियो माय, ओ 10 लाख रुपैआ जे रखने छी उ लाना। 10 ईटा लाख? सब धै दे। 10 लाख? हाँ माय, ओहि साहेब के जे अकाउंट पर तू ट्रांसफर कऽ देली ओकरा से मांग। हाँ, मांगो छ न। साहेब, कहलू कि हमर माय जे 10 लाख रुपैआ अहाँके अकाउंट पर भेजलक हन। अच्छा। जे उ 10 लाख हमरा दऽ दिअ, दऽ दिअ। देखै छी एल्बेस्टर हटा के हाँ आ सोझे कोठा के घर बनेबै। कथी? कोठे ऊपर कोठली मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे कोठी में ऊपर पाइ कोठ सबटा तोड़ फाड़ के आ सुंदर सन घर बनेबै। हाँ। दिया ना पैसा, पैसा दऽ दऽ दिअ ना, हमरा दऽ दिअ ना 10 लाख रुपैआ दिअ तुरंते। ईंटा वाला के, बॉल गिट्टी वाला अरे के ऐसन सबके कोनो हम दऽ बात के नहीं छै। कथी के 10 लाख रुपया मांगे छो हम मालिक से? आँ? कथी के? हाँ। के तू ने एकरा अकाउंट पर ट्रांसफर कऽ देलही पैसा? जमा केने छै कि 10 लाख रुपैआ ई? 10 लाख? हो बाबू, 10 लाख रुपया तो हम कहियो देखने ही नहीं रही। 10 लाख मालिक के हम कतऽ से देबै? हमरा तो जोहर खाले को रुपये नहीं है। तोरा सबके के कहलकौ जे हमरा 10 लाख रुपया छलै मालिक के देलियै? ये मालिक कहलकै। अरे ऐसन कोनो बात नहीं छै। हमरा पास तो जोहर खाला को रुपये नहीं है, तो हम मालिक के कहाँ से देबै रुपया बेटा? सही कह रही है। हाँ। यानी कि एको गो रुपैआ नहीं छलै? नहीं, अगर 1 रुपया होता तो ये मेरे यहाँ चौका बर्तन करती? बुझियौ ये, ई सब तऽ अपना सबके खड़ा खड़ी ठकि लेलक। से कहियो। बुझियौ, यानी कि माय के अकाउंट में एको गो रुपैआ नहीं छलै, ई मालिकवा आबि के झूठ बजली। झूठ बाजलै। हाँ। तऽ आब कतऽ से रखबै? जल्दी भेजू बुढ़िया के। अरे आब डायरेक्टे एकरा वृद्धाश्रम भेजे के। हाँ। अच्छा। आब हवेलियो पर, अहाँके हवेली पर नहीं जेती काम करे। आब डायरेक्टे एकरा वृद्धाश्रम में दऽ देबै, ओतै मरतै जरतै खपतै। कुछो सबटा हो। सुइ सरा दऽ ओकरा ओतै। ओतै रहतै बुढ़िया। ओतै रहतै। चुप! वृद्धाश्रम भेजता है अपनी माँ को, शर्म नहीं होता है रे? जरा सा शर्म नहीं होता है, हैं? जो माँ जन्म दिया है और उसको आज तुम वृद्धाश्रम में भेज रहे हो, वृद्धाश्रम में। जब तक कह रही थी कि मेरे पास पैसा है 10 लाख रुपया, हाँ, तो मम्मी मम्मी कर रही थी। अब तुमको कहीं नहीं काम करना है, तुम यहीं रहोगी, तुम्हारा सेवा करेंगे। और जैसे असलियत पता चला, हाँ, आखिर रंग बदल लिया। मेरे ही यहाँ रहेगी और जितना जमीन जायदाद है ना, सब मेरे नाम से लिख देगी। हम जिंदगी भर इसका दहेज खर्चा उठाएंगे, हम उठाएंगे। बुढ़वा सठिया गेलै, की कहै है? सब तोरा कारण होइ छौ मुगी, सब तोरा कारण। मैं गई, मैं तोरे गई। मारि देबो हम, तोरे मारि देबो। मार के समझ के जिंदा आइ हम। तोरा कारण अपन माय के वैल्यू नहि देलहुँ। ओकरा से दोसर ओतऽ चौका बर्तन करबेलहुँ, ओकर कमाइ खेलहुँ। आइ एहिसँ बढ़िआँ तऽ मरि जाइके चाही गे। सही बात कहलकै, मरि जाइके चाहिए। एहन औलाद रहि के कोन फायदा? चलिए। जब अरे रुको पूर्ण ना। मैं चलिए। मैं तू कतौ नहि जेबी, नहि कतौ जेबी। एहि मौगी के कारण हम तोरा एते दुख देलियौ, लेकिन जाके आइ एहसास भेल। नहीं बेटा, हम एहि घर में नहीं रहबे। एहि घर में रह तऽ कनिया के मोन में दिक्कत होए, हमरा रहला से परेशानी होए कनिया के। कोनो परेशानी नहि हेतै। कनिया कहै छै रे बीमारी पड़ि जायत तऽ हम खैला रह। आइ गे, एक माय 10 गो बाल बच्चा के पोसि पालि लै छै आ एगो माय बाप 10 गो बाल बच्चा बुते नहि पोसल पालल रहतै। आइ गे, 9 महीना तू कोखिमे रखले, तकर बाद हमरा एते पोसले पालले, एते सपना तू देखले कि बेटाके बियाह करब, पुतोहु हैत घरमे, पुतोहु सुख देत, सुखके रोटी खायब, आ तब जाके एहि तरहके हेतौ। कते बड़का हिनताइ वाला बात है गे। सब सपना हमर टूटि गेल बेटा, कोनो सपना। आ उहो हम तोहर कमाई खेबो गे। एहिसँ बढ़िया तऽ डूब के मर जाए के चाही चुल्लू भर पानि में। नहीं बेटा, तू कला डूबे, तोहर दुनिया में एगो बेटा छै। ताहि दुआरे माय, जे भेलो से भेलो, माफ कऽ दे। हमरा कोई पाइ कौड़ी नहीं चाही, कोनो धन वित्त नहीं चाही। हमरो माफ कऽ देथिन। हम नीमके रोटी खायब, तोरा हम उएह में खुश रखबो। हम जाने जाने में हमरो से बहुत गलती भेल, बहुत हिनका साथे, लेकिन माफ कर देथिन, आइ के बाद एहन गलती नहीं करबे। अब कहिए कितना बड़ा पाप आप लोग कर लिए हैं? चल। साहेब, बहुत बहुत धन्यवाद जे आइ आबि के अहाँ हमर सबके आइ खोलि देलहुँ। देखिए वो कहावत नहीं तो है- हम अंधेरा में बौआइ छलहुँ एते दिन से। कोई बात नहीं है, अगर सही में हमरा पाइ रुपैआ सबके लोभ घुसि गेल छल दुनू प्राणी के, ओहि के चलते हम अपन माय से काम काज करबाबै छलहुँ दोसर, लेकिन एहन काज कखनो नहि करबाबैके चाही, कखनो नहीं करवावे के चाहिए। अच्छा चुनालाल जी, सुबह का भूला हुआ अगर शाम को घर आ जाता है तो उसको जो है सो भूला हुआ नहीं कहते हैं। आपका आँख खुल गया, आप मम्मी को जो है सो अपना लिए हैं, अब मम्मी का सेवा कीजिए, समझ गए ना? ठीक है सर। अरे मम्मी है, हाँ, तो सारी दुनिया का धन दौलत आपके कदमों में है, समझ गए ना? ठीक है, सही जाइए बात है। जाइए मम्मी का सेवा कीजिए। और अपने सब की देखै छी दर्शक बंधु, अक्सर घरमे ई लीला होइते रहै छै। जखने बेटाके बियाह करै छै आ पुतोहु घरमे अबै छै, हँ, तऽ अयलाके बाद जे छै से सब चीज बदलि जाइ छै। आ सबसँ पहिने माय बाप जे छै से ओकरा तीत लागऽ लगै छै। आ बहुतो ठाम तऽ कष्ट जे दै छै से ओ तऽ अलग बात, लोक वृद्धा आश्रममे जाकऽ सेहो राखि दै छै, लेकिन ई नहि हेबाक चाही। ओ कहावत छै कि माय बापके चरणमे चारू धाम होइ छै। माय बाप अगर दुखी रहत तऽ अहाँ कतहु भऽ कऽ नहि रहबै। ताहि लऽ कऽ जे गलती ई दुनू प्राणी केलक हँ, ओ गलती अपने सब कखनो नहि करब।